आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि में एहन बहुत सँ सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के ज्योति बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल तैयार छी। आजुक दिन हमरा सब अयुबक पोथी के तकर 15 अध्याय में पहुँच गेलहुँ हैं। जेना कि हमरा लोकनि जानैत छी कि ओ आदमी सब जे अयुबक मदद करबाक हेतु हुनका सन्मुख में ठाढ़ भेल छलाह, ओ सब अर्थात ओ आदमी सब अपन मनोक एक दोसर गोटे के प्रतिपक्ष में कऽ दैत छथि। अहाँ सब बुझि गेल होबेक, ई नहि कि एक दोसराक प्रतिद्वंद्विताक एक समान प्रतिष्ठा के साथ देखल जाय के। ई लोक सब दू मत्ता अर्थात दू मतक रहत, अर्थात ओ सब हुनका संगे वाक युद्ध में पूर्ण रीति सँ संलग्न छलाह। हमरा सब एक दोसर गोटेक वार्ताक समाप्त कऽ रहल छी। एक बेर आर ध्यान दियौक, हमरा सब एहिठाम एक दोसर गोटेक वार्ताक समाप्त कऽ रहल छी। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हमरा सब आर एकटा दोसर दौरक वार्तामे आबि गेल छी। अयुब ओहि तीनोक उत्तर दऽ चुकलाह। अब हमरा सब दोसर दौरक वार्तालाप आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। हमरा सब एहि बातक दोसर पाली बाजि सकैत छी, जेना कि खेलमे लोक सब दोसर पालीके आरम्भ करैत छथि। एकटा बात स्मरण राखब जे एलिपज धार्मिक विचारधाराके मनुख छलाह, जे आजुक युगमे बा आरम्भोक युगमे लोक सब एहि संसारमे एहि तरहक रहैत। भऽ सकैछ कि हुनक प्रतिशत कनेक कम बा कनेक बेसी भऽ सकैछ, ई सम्भावना अछि। हमरा सब एहिठाम देखलहुँ कि बहुत गवाहीके हमरा सब सुनैत छी आ हुनक अनुभवसँ हमरा लोकनि एहि बातक कार्यान्वित करैत छी कि लोकसब कोना कऽ परमेश्वरक सत्यक दिस जाइत छथि आर हुनक सत्यक मूल्यांकन अपन अपन दृष्टिकोणसँ करैत छथि। ई उचित गप नहि भेल कि हमरा सब अपन अपन दृष्टिकोणसँ परमेश्वरक सत्यक मूल्यांकन करैत छी। सबसँ पहिने तऽ हमरा सभक लग सत्यक स्वरूपक रहबाक चाही, अर्थात सत्य जे सत्य रूपे हमरा सभक सन्मुखमे विराजमान छथि, जिनका अहाँ प्रभु यीशु मसीहक नामसँ जनैत छी, हुनका बुझि गेल छी। आ जँ अहाँ नहि बुझलहुँ हेँ तऽ आजुओक दिन अहाँक जिंदगीमे एक अवसर अछि कि अहाँ एहि बातक बुझि सकैत छी। यह स्वरूप जे परमेश्वरक वाचाक साथ मनुख जातिक संगे बान्हल गेल रहैक। हमरा लोकनि जानैत छी कि अयूब स्वयं पिता परमेश्वर कहैत छथि कि ओ हमर नीक लोक छथि एहि धरतीक ऊपर, मुदा हुनको लोग बहकावे के कोशिश कऽ रहल छथि। हमरा लोकनि एहि परिप्रेक्ष्यमे अखन आबि कऽ हुनक पवित्र जिंदगी के विषयमे सीखैत छी। मनुख होयबाक कारणे एलिपजोक मन कनेक कमजोर भऽ जाइत छनि, अर्थात ई नहि कि हुनक विश्वास कमजोर भऽ जाइत छनि। एलिपज अपन शब्दक अपन अनुभवक आधार पर बताबैत छथि आर एहि तरहक ओ कथाक अवलोकन कऽ कऽ अपन परमेश्वरक संगे रहबाक कोशिश कऽ रहल छथि। तहन तेमानी एलिपज कहलनि कि बुद्धिमानक लेल ई उचित नहि अछि जे ज्ञानताक साथ उत्तर देक आ अपन अन्तक कारण पूर्ण विचारसँ करैके। केओ निष्फल वाचासँ और व्यर्थक बातक वाद विवाद नहि करेक। एहि बात अहाँक अहाँ एहिठाम एक पदसँ लऽ कऽ तेसर पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि, आ जँ नहि तऽ कोनो बात नहि, अहाँ ध्यान दऽ कऽ सुनैत रहैत छी। तहन आगाँ देखियौक, ओ कहैत छथि जे की एहि तरहक लोक एहि संसारमे छथि जे परमेश्वरक बड़ नजदीकीसँ जानैके विचारमे अपन बातक विश्लेषण कऽ रहल छथि। एहि बातक ओ अनेरे बजलाह। ओ अयुबसँ कहैत छथि, अहाँ कोनो कथाके हवामे नहि बाजियौक। अहाँ एहिठाम पुनः देख रहल छी जे ओ सब अयुबक मदद नहि कऽ रहल छथि। अर्थात हुनका सभक उद्देश्य रहनि कि जाकऽ अयुबक मदद करियैक, मुदा जहन ओ सब देखलथि जे हुनका लग ततेक समस्या छनि आ ताहि समस्याक समाधान हमरा सभक लग नहि अछि, तेँ ओ सब अयुबक हुनके तकलीफ बुझा बुझा कऽ हुनका खूब गंभीर चिंतनमे आनि दैत छथि। ई बात उचित नहि अछि। संसारक एहन कोनो समस्या नहि थिक जाहि समस्याक समाधान परमेश्वरक लग नहि छनि। उचित होइत जँ अहाँ ओहि समस्याक समाधान नहि जानैत छी तऽ प्रभुक लग जयबाक आदेश वा सलाह अपन लोकक अहाँ दऽ सकैत छी, मुदा अनेरे हुनका एम्हर ओम्हर नहि लऽ जाबियौक। इएह बातक गलती हमरा लोकनि बेर-बेर एहि संसारमे करैत छी जे उचित हमरा हिसाबे कहियो नहि लागैत अछि। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि जे केओ एहि तरहक सलाह अपन लोकक दैत छथि ओ प्रभुक दृष्टिमे नीक काज नहि करैत छथिन। की अहाँ भय माननाइ छोड़ि देब? मुदा अहाँ भय माननाइ छोड़ि दितहुँ आर ईश्वरक ध्यान करनाइ आर लोकक छोड़ि दितहुँ हैं। अहाँ अपन मुखसँ अपन अधर्मक प्रकट करैत छी आर धूर्त लोकक रीति पर अहाँ बाजैत छी। हम तऽ नहि, मुदा अहाँक मुँहे अहाँक दोखी ठहराबैत अछि आर अहीँक वचन अहाँक विरोधमे साक्षी दैत अछि। एहि बातक जँ अहाँ बड्ड गम्भीरतासँ देखबैक तऽ अहाँ पायब कि एलीपज एहि बातक कहैत छथि, किएक तऽ अहाँक स्मरण होइत कि एलीपज धार्मिक विचारधाराक मनुख रहथि, मुदा हुनक विचारधारा कनेक दोसर जकाँ थिक जे प्रभु यीशु मसीहक दिस सोझा-सोझी नहि जाइत अछि। तेँ अयूब हुनक विरोध करैत छथि, मुदा ओ हुनका कहैत छथिन कि अहाँ तऽ धार्मिक मनुख छी, तहन की अहाँ एहि बातक छोड़ि देलहुँ हेँ, अर्थात धार्मिकताक बाटक अहाँ त्याग कऽ चुकल छी। अयुबक बात एहिठाम बड्ड नीक लागैत अछि, किएक तऽ ओ जानैत रहथि कि ओ धार्मिकताके नहि छोड़ताह, मुदा एखनो धरि ओ धार्मिकताके नहि बिसरौने छथि। बहुत बेर मान लियौ अहाँ मनुख छी, हमरा सब मनुख छी, हमरा सभसँ बहुत बेर गलती भऽ सकैछ। एकर मतलब तऽ ई कहियो नहि लगाबल जा सकैछ कि हमरा सब परमेश्वरक धार्मिकताके अनेरे बिसरा देबैक आर हुनक महिमाके अनेरे एम्हर ओम्हर कऽ देबैक। यह बात बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। जेनाकि हमरा लोकनि साधु पौलक दिस देखैत छी, ओ कहैत छथि कि संसारक एहन कोनो बात हमरा यीशु मसीहके प्रेमसँ फरक नहि कऽ सकैत अछि, किएक ने हमर मृत्युए भऽ जाइक। एहि तरहक विश्वास हमरा लोकनि एहिठाम हुनकोमे देखैत छियनि, मुदा हुनका कालमे प्रभु यीशु मसीह प्रकट नहि भेल छलाह। ई भऽ सकैछ, मुदा हुनक मोनमे प्रभु यीशु मसीह प्रकट भऽ गेल रहनि। यैह बात हमरा सभक एहिठाम सिखबाक अछि। अयुबक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 7 पदक दिस जँ अहाँ ध्यान देबैक तऽ अहाँ पायब कि हुनका हृदयमे परमेश्वरक प्रति कतेक महान इजोत झलकैत छनि। की पहल मनुख अहाँक उत्पन्न भेल छी? की अहाँक उत्पत्ति पहाड़ोसँ पूर्व भेल अछि? देखियौ हुनकासँ केहन केहन प्रश्न लोग कऽ रहल छथि, अर्थात अयुबक मनक एम्हर ओम्हर उरसब कऽ दैत छथिन। ओ हुनकासँ प्रश्न करैत छथि, की अहाँ पहिल मनुख अहीं थिकहुँ हेँ? की अहीं पहिल मनुख उत्पन्न भेल छी? तरह तरहके प्रश्न हुनका लग आबैत छनि। हम एहिठाम देखैत छी साधु पौलक दिस। साधु पौल कहैत छथि कि जे केओ आब यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे देख चुकल छथि, मानि चुकल छथि, हुनका एहि बातक ऊपर भरोसा भऽ गेल छनि, तहन हुनका एम्हर ओम्हर जेबाक आवश्यकता नहि छनि। अहाँ बाजैत छी जेना अहाँ सब किछु जानि गेलहुँ हेँ। की अहाँ ईश्वरक सभामे बैस कऽ सुनैत छी? की बुद्धियारीके ठीका अहीँक लग दऽ गेलहुँ हेँ वा अहीँके भेटल अछि? अहाँ एहन की जानैत छी जाहि बातक हम नहि जानैत छी? अहाँमे एहन की सब अछि जे हमरामे नहि अछि? अर्थात हमरा सब एहिठाम देखैत छी कि अयुब हुनका उत्तर दऽ रहल छनि। की सब अहाँ बुझैत छी कि अहाँ जे गप जानैत छी, जाहि बातक अनुभूति अहाँके भेल अछि, तऽ अहाँ की जानैत छी की बात अहीँक लगमे अछि वा एहि बातक सिर्फ अहीँ जानैत छी आ हमरा सब नहि जानैत छी? यैह बात बहुत बेर मनुख जातिके घमण्डक दिस लऽ जाइत अछि। भऽ सकैछ कि परमेश्वर अहाँक बड ज्ञानी मनुख बनौने छथि। अहाँक लग बहुत बातक ज्ञान अछि। अहाँ महानतम ज्ञानी पुरुष भऽ सकलहुँ हेँ, मुदा अहाँ कहियो परमेश्वरसँ बेसी ज्ञानी नहि भऽ सकैत छी। एहि बातक एहिठाम एकटा सिद्ध पुरुष कहैत छथि, अर्थात साधु पॉल कहैत छथिन कि परमेश्वरमे सिद्धताक दिस हम बढ़ि रहल छी, मुदा हम पहुँचलहुँ ओतऽ कि नहि पहुँचलहुँ से हम तऽ नहि बाजि सकैत छी। बाइबिल पोथीके जतेक विद्वान सब लोक छथि ओ कहैत छथि कि साधु पॉल अपन सिद्धतामे परिपूर्ण भऽ गेल छलाह, मुदा साधु पॉल स्वयं एहि बातक अपन मुखसँ मानबाक लेल तैयार नहि छथिन। हँ, साधु पॉल एहि बातक जरूर बाजैत छथि कि हम अपन प्रभु यीशु मसीहके दिससँ एहि संसारमे प्रेरितक रूपमे भेल छी, अर्थात प्रेरितक रूपमे नियुक्त कयल गेलहुँ हेँ। ओ पुनः वाद विवादक गलत उदाहरण दऽ कऽ हुनका एम्हर ओम्हर लऽ जाइत छनि। ओ अयुबक बड्ड खराब स्थितिमे अनबाक प्रयास कऽ रहल छथि, जे हमरा सभक लग उचित बात नहि लागैत अछि। हम सोचैत छी कि बात अहूँके उचित नहि लागैत होइत कि केओ तकलीफमे पड़ल छथि आर हुनका अहाँ वाक युद्धमे अनेरे शामिल कऽ रहलहुँ हेँ। यह बात आजुओक दिनमे हमरा सब गोटेके सिखबाक अछि कि अनेरे एहि तरहक कथामृतक दिस हमरा सब लोगक लऽ जाकऽ हुनका बहकाबैत रहैत छियनि, जे एकटा प्रभु यीशु मसीहके प्रतिपक्षक काज कहल जा सकैछ। अर्थात हम तो कहब कि प्रभु यीशु मसीहके प्रतिपक्षक ई काज अहाँ कऽ रहलहुँ हेँ। अर्थात अयुबक हुनक मितसँ हुनका किछु सहायता नहि भेटलनि, अर्थात नहि भेटबाक हुनका आशा सेहो छनि। एहिठाम कनेक देरक लेल अहाँ खूब ध्यान दऽ कऽ सुनियौक कि एहि संसारमे एहन केओ मित अहाँक नहि छथि प्रभु यीशु मसीहसँ बढ़ि कऽ, जे अहाँक दुःखक कालमे तकलीफक कालमे सहायता करताह। किएक तऽ आजुक दिनमे अहू कालमे जाय कालमे अयुब छलाह, हमरा लोकनि देखैत छी कि हुनक दोस्त हुनके हिनताइ कऽ रहल छनि। हमरा सबमे से तऽ पाकल केरावलाके आओर एहि तरहक पुरनिया मनुखक लोक जानैत छी जे हुनका सङ्गे छलाह, जे एहि बातक बेसी रूपमे जानैत छथि, किएक तऽ हुनक उमर बेसी भऽ गेल रहनि। जँ अहाँ एहि बातक देखैत छी पवित्र पोथीसँ तऽ अहाँ सीख रहल छी कि हमरा सब प्रभुक दिस ताकब आर अनेरे सहायताक हेतु केकरो दोसराक दिस नहि ताकबैक। एहिठाम एलिपज हुनका अपन अर्थात हुनक अपन पापक दिस विश्लेषण कऽ कऽ बताबैत छथि कि अहाँ ई सब पाप कयलहुँ हेँ, तैँ अहाँ आजुक दिन एहि स्थितिमे पड़ल छी। हम तऽ कहब कि बात अनेरेक अछि, किएक तऽ एलिपजके स्वयं एहि बातक जानकारी शायद नहि छनि वा नहि रहनि कि ओ किनका बाजि रहल छथि आर ओ स्वयं कतेक धर्मी मनुख छथि। यह बात हमरा सब आजुक दिनमे करैत छी, दोसराके अनेरे खूब गप दऽ दैत छी कि अहाँ ई कऽ देलहुँ, अहाँ ओ कऽ देलहुँ, तैँ अहाँ समस्यामे पड़ल छी। मुदा अहाँक जिनगी केहन अछि एहि बातक अहाँ कहियो विश्लेषण नहि करैत छी। एहिठाम एहि पोथीके अध्यायसँ हमरा लोकनि सीख रहल छी कि हमरा सब गोटेके पहिने स्वयंके जिनगीके विश्लेषण कऽ के देखबाक अछि कि हमरा सब कतऽ ठाढ़ छी आर प्रभुक सङ्गे हमर संगति अखन धरि कतेक गहीर भेल अछि। ओ कहैत छथि जे अहाँके ज्ञान बड कमजोर अछि आ इएह हुनक वाद विवादक विषय रहनि। मनुख छथि जे केओ निष्कलंक होइक। आब एहिठाम देखियौ एकटा प्रश्न कऽ रहल छथि कि मनुख छथि जे केओ निष्कलंक भेल होइक आर जे स्त्रीसँ जन्मल छथि ओ छथि जे केओ निर्दोष वा ओ कि निर्दोष भऽ सकैत छथि। एहिठाम अयुब एकटा प्रश्न कऽ रहल छथि कि जे केओ एहि संसारमे स्त्रीसँ जन्मल छथि कि ओ निर्दोष भऽ सकलाह, कि ओ निर्दोष भऽ सकैत छथि। पवित्र पोथी बाइबिलक अनुसार ई बात सत्यक थिक कि केओ निर्दोष नहि छथि। ई तऽ सत्यापित गप थिक, अर्थात मनुख जाति अपन जन्मेक अवस्थासँ पापी एहि संसारमे जन्मल छथि, मुदा जे केओ प्रभु यीशु मसीहक ऊपर अपन जिनगीके दऽ दैत छथि, अर्थात हुनका अपन जिनगीमे अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कऽ लैत छथि, हुनके धर्मी कहल जा सकैछ। अर्थात प्रभु यीशु मसीहक सङ्गे अहाँ धर्मी थिकहुँ हेँ आर जँ अहाँ यीशुके छोड़ि देबैक तऽ अहाँके धार्मिकता समाप्त भऽ गेल। एहि तरह एहिठाम एलिपजक ओ उत्तर दऽ रहल छथि अर्थात ओ हुनक मितमे सँ एक मित छलाह जे धार्मिक विचारधाराके मनुख छथि। मुदा हुनक विचारधारा पुराना हिसाबे अर्थात पुरना लोकके कहबीके अनुसार, पुरना लवाके कथनक अनुसार छनि, जे उचित नहि अछि। जँ अहाँ लूकाक रचल सुसमाचारक दिस ध्यान लऽ जायब तऽ अहाँ पायब कि कोनाक मनुख प्रभुके चिन्ह सकैत छथि, किएक तऽ जाबत धरि अहाँ पवित्र नहि बनब अहाँक जिंदगीमे कहियो पवित्रताके काज नहि भऽ सकैछ। ई तऽ सत्यक कथा थिक कि जे सब मनुख पापी थिकाह, मुदा एलीपज आर हुनक मित सब कहैत छथि जे अयूब किछु पाप के लुका कऽ रखने छथि। एहि तरहक हुनक वाद विवाद रहनि। एहि कारणे अर्थात जे पाप ओ लुका कऽ कयने छथि के तऽ अयूब, तैँ हुनका हुनक जिंदगीमे एहि तरहके पतन देखबाके नजर भेटलनि वा देखबाक अवसर भेटलनि वा सोझ गपमे अहाँ बाजि सकैत छी कि एहि कारणे हुनका जिंदगीमे दुख आबि गेलनि आर पिता परमेश्वर हुनक जिंदगीके तबाह आ एम्हर ओम्हर ढै-ढन बना कऽ राखि देलनि। परमेश्वर कहियो केकरो ढाई-डन बना कऽ नहि राखैत छथि। ध्यान राखबैक कि पिता परमेश्वर अनेरे केकरो तकलीफ नहि दैत छथिन, किएक तऽ ओ हमर पिता थिकाह, ओ हमर सृष्टिकर्ता छथि, ओ हमरासँ प्रेम राखैत छथि, तैँ अपन धियापुताके केओ तकलीफ नहि दऽ सकैत अछि। जहन हमरा सब दैहिक भऽ कऽ अपन धियापुताके तकलीफ नहि दैत छी तऽ की पिता परमेश्वर जे सम्पूर्ण संसारके सृष्टिकर्ता छथि, रचनिहार छथि, की ओ हमरा सबके दुख देताह? एकटा बड्ड पैघ प्रश्न चिन्ह अछि। उत्तर अछि जे कहियो नहि। तहन अहाँ पूछि सकैत छी कि अयुबक जिंदगीमे किएक पिता परमेश्वर एतेक दुख दऽ देलनि? इएह बातक लेल एहिठाम हुनक दोस्त एलीपज संघर्ष कऽ रहल छथि कि एहि बातक हुनक जिंदगीसँ सीखिएक कि पिता परमेश्वर किएक एतेक तकलीफ हुनका जिंदगीमे दऽ देने छनि। देखियौक, ओ तऽ अपन पवित्रतो पर विश्वास नहि करैत छथि आर स्वर्ग हुनका नजरिमे निर्मल नहि छनि। एहि बातक अहाँ 15 पदमे देख सकैत छी। एहिठाम अयूब हुनका सभक बाजि रहल छथि कि जे केओ अपन हृदयसँ पवित्र नहि छथि तहन ओ पवित्रताक बातक नहि बुझि सकैत छथि, किएक तऽ पिताक दृष्टिमे स्वर्ग पवित्र जगह थिक। अर्थात जँ अहाँ स्वर्गोक बातक सुनबेक तऽ अहाँके विश्वास नहि होइत, किएक तऽ अहाँके हृदय निर्मल अखन धरि नहि भेल अछि, अहाँ अखन धरि अपन मनक पवित्र नहि कयने छी। यह बात एहिठाम टीकाकार साहेब बड स्पष्टता के साथ, बड मजबूती के साथ कहैत छथि कि सबसँ पहिने अपन हृदय के पवित्र करू, तहने अहाँ अपन पवित्र पिता के नीक रीतिसँ चिन्ह सकलहुँ हेँ। अयुबक मुखसँ ई बात पिता परमेश्वर बजबाक हुनक दोस्तक पवित्रताक दिस लऽ जा रहल छथि। आ जे किछु स्वर्गक विषयमे कहैत छथि ओ सब सत्यके थिक, अर्थात एहिमे कनिको एको रत्ती बात एम्हर ओम्हर बला नहि थिक। आ जहन प्रभु यीशु मसीह मोलाह, ओ मात्र मनुख जातिके छुटकाराक लेल अपन शोणितक बहा कऽ अहाँके छुटकाराके हेतु अपन प्राणक दऽ देलनि। जँ अहाँ एहि बातक अनेरे सुनबैक तऽ अहाँके लागत कि भऽ सकैछ कि कोनो किस्सा कहानी हेतैक जे कोनो लेखक लिख देने छथि आ तकरा अहाँ अनुभव कऽ रहल छी। पवित्र पोथी बाइबिलमे जतेक बातक बतायल गेल अछि ओ सबटा सत्यापित बात थिक, अर्थात ओहि घटनाक्रमके सत्यापन हजारों हजार बेर विद्वान सब कयने छथि आ तकरा बाद ओ बताबैत छथि कि सबटा बात सत्यक थिक, एहिमे एकोटा बात एम्हर ओम्हरके नहि, मुदा कतहु कोनो असत्यक लऽ कऽ नहि बतायल गेल अछि, किएक तऽ एहि कारणे एहि पोथीके जीवित पोथीक संज्ञा देवल गेल अछि, अर्थात पिताके जीवित वचनक संज्ञा देवल गेल अछि। आ हमरा सब विश्वास करैत छी कि परमेश्वरक जीवित वचन थिक। यह बात एहिठाम टीकाकार साहेब बता रहल छथि अयुबक मुखसँ। आ पुनः मनुख अधिक घिनौना आर मलिन अछि, जे कुटिलताक पानिके नहौने छथि आ ताहिसँ ओ पियैत सेहो छथि। एहिठाम अयुब बाजि रहल छथि कि जतेक मनुख एहि संसारमे छथि, यह कारण अछि कि ओ अपन मनक पवित्र नहि कयने छथि, अपन मनक पवित्रताके नहि देखने छथि, तैँ ओ पिता परमेश्वरक काजक भऽ सकैछ कि एम्हर ओम्हरके आँखिसँ देख कऽ तकरा अपन रीतिसँ विश्लेषित करैत छथि। एहिठाम टीकाकार साहेब बाजि रहल छथिन कि कहियो एहन गलती नहि करब कि पिताक वचनक एम्हर ओम्हर कऽ कऽ अपना दृष्टिसँ सत्यापित करबैक कि सत्यक थिक, किएक तऽ बहुत विद्वान सब एहि सबटा बातक सत्यापन कऽ सकैत छथि। मुदा जहन ओ आरम्भ कऽ देलनि सत्यापन करनाइ तऽ हुनका ई कथा बुझा गेलनि कि सबटा एक एकटा घटना सत्यक ऊपर आधारित अछि आ सबटा सत्य अछि। ई बड़ सत्य अभिव्यक्ति अछि। ई तथ्य संगत सेहो अछि, अर्थात वै तत्व ज्ञानक प्रति जाय अभिव्यक्तिक एहिठाम अयुब अपन मुखसँ बाजि रहल छथि, तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर अयुब जे मनुख छलाह हुनका मुखसँ एहि बातक बजबा रहल छथि कि जे केओ एहिठाम मनुख छथि अयुबसँ सीखैक कि कोनो तरहक पुकार जे पिताक दिससँ भऽ रहल अछि तकरा सुनि कऽ, तकरा श्रवण कऽ कऽ तकरा मानियैक। मुदा ई तऽ सत्य अछि कि अयुब अखन तकलीफमे छथि, एहिमे कोनो दू मत नहि। हमरो मत यह अछि कि अयुब एहि कालमे बड़ तकलीफमे छथि आर ओ बहुत तरहक तकलीफक लेल निवारणक बाट खोजि रहल छथि। मुदा ओ मनुख भेलाक कारणे भऽ सकैछ कि हुनको मनमे तरह तरहके तथ्य ज्ञानक कमी रहनि, अर्थात तत्व ज्ञान हुनका अखन धरि नहि भेटल होइन, जे बात पिता परमेश्वर हुनका बुझाबैके प्रयास कऽ रहल छथि। किएक तऽ अयुब परमेश्वरक नजरिमे बड नीक आ खरा मनुख छलाह, इहो बात पवित्र पोथीमे बतायल गेल अछि। हमरा सब एहि बातक एहि पोथीके पहिल अध्यायमे देख चुकल छी। यह बात बेर बेर हमरा सभक सिखबाक अछि कि हमरा सब कतेक नीक रीतिसँ अपन पिताक संगे बढ़ि रहल छी। जँ अहाँ एहि पोथीके 20 आर 21 पदक देखबैक तऽ अहाँ पायब कि दुष्ट लोक जिनगी भरि पीड़ासँ तड़पैत अछि आर ओ एम्हर ओम्हर कऽ कऽ लोकक ताकैत अछि आर कानमे डराबैके शब्दक गूंजैत रहैत अछि, अर्थात निको कालमे ओ नौसक ऊपर हुनका ऊपर आबि जाइत छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी 20 आर 21 पदमे, जँ अहाँके लग पोथी अछि तऽ अहाँ देखियौक, किएक तऽ ओहिठाम बतायल गेल अछि कि एहिठाम ओ पुनः एक बेर एहि बातक बता रहल छथि कि जे नीक लोक छथि, अर्थात जे प्रभुके पवित्रतासँ स्वयंके पवित्र कऽ चुकल छथि, नीक लोक पवित्र पोथी बाइबिलमे हुनके कहल जाइत छनि। ध्यान दियौक, जे परमेश्वरक पवित्रतासँ स्वयंके पवित्र कऽ चुकल छथि, तहन ओ बुझि सकैत छथि कि तकलीफक कालमे हमरा कोना चलबाक अछि, कोना कऽ व्यवहार करबाक अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अयूबके एहि बातक ज्ञान रहनि, तैँ ओ तकलीफमे रहलाक बादो अपन पिताक शिकायत अर्थात अपन सृष्टिकर्ताक शिकायत नहि करैत छथि। एहिठाम पुनः एक बेर बतायल जाइ छै जे अयूब के दृष्टि बड नीक रहनि, अर्थात अखन धरि ओ अपन प्रभुसँ फरक नहि भेल छथि। तहन अहाँ बुझि सकैत छी कि हमरा सब एहि बातक मानि कऽ आगाँ चली जे पिता परमेश्वर हुनका बहुत नीकसँ एहि तरहक लोकक बता रहल छथि कि अहाँ तकलीफोके कालमे अपन पिताक संगतिमे बनल रहि सकलहुँ हेँ। अयुबक जिनगीसँ एकटा बड नीक पाठ हमरा लोकनि सीख सकैत छी। एहिठाम जे मनोवैज्ञानिक तथ्य बतायल गेल अछि तकरा अहाँ मनोवैज्ञानिक विधाक एकटा तथ्य मानि सकलहुँ हेँ कि एहि तरह मनुख जहन मनोवैज्ञानिक दृष्टिकोणसँ कमजोर भऽ जाइत छथि तऽ ओहि कालमे पिताक शब्द, पिताक वचन जे पवित्र पोथीमे संग्रहित अछि ओहिसँ अहाँ शान्ति पाबि सकलहुँ हेँ आ ई शान्ति अहाँके तत्काल अहाँके तुरन्त भेट जायत, किएक तऽ पिता परमेश्वर अपन वचनमे एहि बातक एहिठाम बतौने छथि। अहाँ एहि बातक एहि दृष्टिकोणसँ एहिठाम देख सकैत छी। सत्यमे एहि आदमीक साथ किछु खास खराब बात नहि रहनि, मुदा ओ आदमी किछु गलती केने रहथि आर हुनका एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हुनकासँ किछु पाप भऽ गेल रहनि बा भऽ गेल छनि। एहिठाम नकारात्मक दृष्टिकोण सेहो कहियो कहियो आबैत अछि, मुदा एहि तथ्यक बुझबाक लेल नकारात्मक भावक अपना संगे नहि लऽ जायब, किएक तऽ नकारात्मक भाव मनुख जातिके पापक दिस लऽ जाइत अछि। ध्यान देब, नकारात्मक भाव मनुख जातिके पापक दिस लऽ जाइत अछि। मुदा एहन कोनो काज अहाँ अपन जिनगीमे नहि करब जाहिसँ नकारात्मक विचार अयलाके बाद केकरो प्रति अहाँ दुष्टताक भाव अपना आपमे पैदा कऽ लैत छी। एहिठाम बड़ उदारताके साथ परमेश्वरक वचनक सिखबाक अछि, किएक तऽ इएह गलती एलीपज कऽ रहल छथि जे हुनका नहि करबाक चाही। किएक तऽ एलीपजक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि बा एना कहियो कि पवित्र पोथीमे बतायल गेल अछि कि एलीपज धार्मिक विचारधाराके मनुख छलाह, मुदा हुनक धार्मिकता सांसारिक धार्मिकतासँ संलग्न रहनि जे परमेश्वरक पवित्रतासँ अलग अछि। तेँ आयुब हुनका बुझा रहल छथि कि अहाँ जे हमरा बाजि रहल छी ये उचित नहि अछि। किएक अहाँ बेर बेर हमरा पापी ठहरा रहल छी? किया अहाँ एहि तरहक बात हमरा जिनगीसँ देखैके इच्छा राखैत छी? की अहाँक नीक लागैत अछि कि हम अखन तकलीफमे पड़ल छी? तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एलीपज हुनक नीक दोस्तमे सँ एक दोस्त नहि रहथि। दुख पड़लाक बाद लोक एहि तरहेँ दोसराके बिसरा दैत अछि जे उचित कोनो तरहेँ नहि लागैत अछि। पिताक महिमामे, पिताक कृपामे ई बात स्पष्टताक साथ अहाँक जिनगीमे भऽ रहल अछि। एहिठाम जे उन्नत बात हमरा लोकनि देखैत छी जे परमपिता परमेश्वरक महिमामे हुनकामे समाहित छनि, अर्थात अयूब एहिठाम अपन मित एलीपजके बता रहल छथि, अहाँ किएक हमरा दिस एहि दृष्टिसँ ताकैत छी कि हम पाप कयलहुँ हेँ, तेँ हमर स्थिति आजुक दिन एहिठाम आबि गेल अछि। किएक तऽ ओ एहि बातक अपना दृष्टिसँ विश्लेषित कऽ कऽ देखैत छथि, अर्थात सृष्टिकर्ताक दृष्टिसँ नहि देखैत छथि। एहिठाम जे प्रतिवादी बात आबि रहल अछि, जे प्रतीकात्मक बात आबि रहल अछि, ओ थिक मनुख जातिके संलग्नता। एहिठाम अयुबक समस्याक दिस हमरा लोकनि देखैत छी कि अयुब समस्यामे छलाह, ओ अपन समस्याक समाधान सेहो खोजि रहल छलाह, मुदा एहि समस्याक समाधान खोजबाक लेल ओ कोनो तरहक पाप वा कोनो अनर्गल बाट लेबाक लेल इच्छा नहि राखैत रहथिन, अर्थात अपन तकलीफक कालमे एहन कोनो बाट दऽ कऽ चलबाक इच्छा नहि राखैत छथि। तहन जे मनुख जातिक लग समस्या अबैत छनि तकर समाधानक हेतु मनुख एम्हर ओम्हर नहि ताकैक तऽ बड़ नीक रहैक, ओ अपन परमेश्वरक दिस देखैक आ हुनकेसँ एहि बातक पूर्तिक आशा राखैक। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हमरा पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।